हब कहियो बाप जिंदगी में जरा खैनिए नहीं गे माय बड़ी जोरसँ भूख लागल है रौदामे चाहूँ अभी ताहि दुआरे दुइएटा बिस्कुट दे ने खा कऽ पानी पी लेबै। गे my एके भगो ना तो हमने कब जो। गे तू कौन ले तू कौन गे जो ना। गे निकल ले तू इधर से गेले तू काम कर कि ले झाड़ू। नहि माय कैला लेबै झाड़ तू जाइ छी खो नीक। तो जो ना खो नीक से कहाँ दुन एकरे चलते तऽ आइ साँइ हमरा दुनू के नहि मानै हब एकरे चलते तऽ साँइ हमरा नहि मानैया जहिया से कमा खटा के कोढ़ी ले पंजाब से तहिया से एकरे में लटकल रही हब हमरा ई अपना बेटी के तऽ देखी के नहि चाही हब धोचिया ही कहाँ के कथी खिया देले मर्दबा के की जाने गेलियै अपना दिसन करवा लेले हब आ देखै छी देखै छियै बर्दाश्त करै छियै जाहि दिना जे मर्दबा में जे पीत लहरतै ने तऽ ओकरा खन्नी देबै। गिदैया गे ई कैला हमरा में फोन करे है। हेलो ये ढीम की बाजै छियै यै? हाँ ये हमही छी अहाँ मणिपुर वाली छियै नै? ये ढीम की ये ये अहाँके नंबर खोजैत खोजैत हमरा की नहि भऽ गेल हम अहाँके नंबर पता लगा के तब हम अहाँ लग फोन करलियै। ए कथी लागे फोन केलियै ये मणिपुर वाली केना छी कहू ना। ये पहिने रसीली दिया कहियो ना। ये कहै छी रुकू ना ये हम केना छी से बात हटाउ आ यहाँ के भगिनी पर माया दरेग नहीं लगे हवा ये ढीम की ये केहन कसाई छै ये एहन कहूँ मामा मामी भेलै बाप रो बा। ये कथी भेलै हमरा भगिनी के ये कहू ना कनका। ये अहाँके भगिनीके तऽ एते दशा करै ने तऽ खाय लए नहि पाचऽ दै है ओकरा तऽ खाहू तक नहि दै है ये अगारीमे से भात आओर छीन दै है आ बापके एहने ने से बापके तऽ बस्सी नहि चलऽ दै एहन कहूँ मतारि भेलै बड़ धोछिनिया नङ्गटिनी है हमरो जरा झगड़ा करलक। ये की कहू हमरा ई बात बुझल है हमर देवर जे गेल रहे हमरा भगिनी से भेंट तऽ उ धचिया आई बेटी हमरा देवर के मार पीट के पठा देलक। रुको ना पहिने हमरा बेटा के आबऽ दियौ ना किनका हॉस्टल से तब ओकरा बढ़िया जाकर कुचतै ना तब उ बुझतै सौतीन। ये उ तऽ केहन नंगटी ने सौतीन नहि से अहाँ बेटो के नहि जीतऽ देत केना के अहाँके मेहमान बियाह कऽ लेलकै ओहन कहबा कुजर जर किया नहि गेलियै बाप रो बा हमरा नहि सोहाय है एको रत्ती नहि उ। दूर कथी कहै छी एहिमे तऽ हम अपना भगिनियो के गलती देखै छियै कहै छी एहि लए चलि आउ तऽ ओ आबू नहि चाहै है। ये हमरा में ढौओ कटे हब अहाँ में ढौआ हब तऽ करू अनहरसा नहीं हब तऽ लूर रखै छी हम। ये सुनू ना कनिका ये रुकू ना तब धरब मार इहो सौतीन तेहने है हमरा में तऽ ओहनो मिस कॉलो मारे के ढौआ नहीं है। आबऽ दै छी लोला के तब फोन करबै एक बेर। कैला बुआ हो भैया तोर जे जेठकी बेटी हो ओकर दासा देख के तो हमरा सबके कना जाए। ओहि दिन भौजी झगड़ा करैत रहलो ह आ गेलो रहलियो तो हमरे झाड़ के भगा देलको ह। गे बौआ ई बात जे तू कहै छे हमरा बुझल है कि उ बड़ नंगटिनी है हमरा बेटियो के बड़ दासा करी है लेकिन हमहूँ मजबूर भऽ गेल छी ओहि मौगीके गाड़ीमे हमर बसिए न चलही गे बौआ। हब एगो मौगी न सम्हरी छो ई आइ बड़की बेटी हो लाइट के तो सटि गेल हो तनको न ध्यान दै छु। गे बौआ आइ कथी कहियो ध्यान कहीं बाप छी तऽ नहि देबै लेकिन हम कहियो ने बेबस छी भऽ गेल बौआ बुझले टोला पड़ोसाके सब लोग कहै छी रे जे केहन परिवार हौ तोर जेठकी बेटीके खा जेतौ। हम जाइ छियै मौगीके कहबो करै छियै लेकिन मौगी हमर बात नहि बुझही बुझलिही हमरे जोरे झगड़ा कऽ लै है हमरे जोरे लड़ाइ कऽ लै है। असगरुआ भैया जते जे ओकर आत्मा कलपतो न ओते पाप तोरा लिखतो ऐसे बढ़िया अगाड़िए सब चीज सचेत कऽ ला तब बढ़िया रहतो। सही बात कहै छी बौआ सब पाप हमरे लिखते लेकिन हम पाप कैने नहीं छी तैयो ऊपर वाला वही मौके के गलती के सजा हमरे देते कहाँ हमरा कुछो भऽ जाए है। कम से कम हम अपना बेटी के दुख हम अपना आँख से तो नहीं नहीं देखबी बौआ बुझले बड़ हमरा आत्मा कनाइया। सब लोग जे ई बात जे कहै छी ने कतऽ चलि जाउ गे कहता ओते बड़का बेटी के लऽ के कतऽ जाउ। हम सोचलिए कि कर्जा बर्जा लेके हम अपना बेटी के जैसे शादी विवाह कर देती अपन घर चल जैती ना तो हम निश्चिंत रहती बुआ। कोई कर्जो बर्जो तो देवे के लागे कोई तैयार नहीं है। नहीं काना नहीं काना, कनला से अब कुछो न होतो। सबसे पहले वो मौगी के सचेत कर, आ के बाद बढ़िया घर द्वार देख के बेटी के बियाह कर दो। बहुते दुख दै हो, बहुते दुख दै छो, बहुते दुख दै छो, कथी कहियो। ला ठीक है, ला बौआ ले जो। ला। केना ने केना भूख से मन होइए, कथी करू कथी खाउ से नहि समझमे अबै। भरि दिन काम करिते रहै छी आ तैयो माय केना ने केना खाली मारिते रही। गे माय, तू जे गेले तऽ हमरो कैला नहि साथमे लऽ गेले? ई दिन देखऽसँ पहिने हम मरि जेती, लेकिन नहि। आइ गे माय, तोहर तोहर तऽ सपना छलौ ने कि हमर बियाह देखऽके, केना हमरा छोड़ि कऽ चलि गेलै? हमर बस्तीमे रहिते तऽ हम तोरा हम अपनासँ दूर कहियो नहि होय देतियौ। रसीली, कनै छियै? नहि काकी, नहि कनै छियै। हम कैला कनबै? ये बौआ, अहाँके तऽ आँखि कहै हवा से अहाँ कनै छियै, कैला झूठ बजै छियै? ये काकी, आब अहाँ देखे लेली तऽ हम अहाँसँ कथी छुपाउ? ये बौआ, नहि कानू, भगवान के घर में देर है अंधेर नहीं है, आइ ने काल्हि अहूँ के घड़ी जोर करत, बुझलियै? नहि कानू, चुपू, बढ़िआँ से रहब। की खलियै भात? भात भात कथी खाउ, हमर तऽ बाते सबसँ कामे सब कऽ कऽ पेट भरि जाय। नहि खैलियै हम। जाउ ने काकी, अहाँ चलि जाउ ने। चलू ने बौआ, खा लेब, नहि खैने छी तऽ। हमरा अयला हमरा घर दिसन तऽ अहाँ अयबे नहि करै छियै घुमै लए। हमरा कामे करे से नहि फुर्सत होबी तऽ हम कतऽ जाउ? हम खा लेबै घर जबै। लू बौआ, बढ़िआँ से रहबै, बेट खौती बेटीके निमन नहि होत। काकी, हमरा मायके नहि गारि करू, कहि दै छी। सुनू ने, एगो बात करे के ये है। बढ़िया से बेना हो कोनो तऽ बात कह, गर्मी से फेंट अबैया आ ई बात करै छी, बात करै छी, कहि नहि हब। जहिया जहिया यहाँ जोरे हम बात करे के कोशिश करे छी तहिया तहिया यहाँ बाते काटि दै छी। कहू ने, कथी कहै छी? कोन बात अहाँके करऽ के हब से? कहली है कि रसीली के शादी विवाह कऽ के अपना घर पठा दियौ। अब कते दिन टेंशन बोकने रहब? आ मानि लू ओकरा शादी विवाह कऽ देबै, देखै छियै अब लुखियो शादी विवाह करऽ लायक होबऽ जा रहल है, तऽ धीरे धीरे बेटीके हटेने जायब तऽ हमरे यहाँके लागी ठीक रहत। वही से कहलियै कि बात करती। ओहिमे हमरा कथी कहै छी? अहाँके बेटी हब, अहाँ जानू, लड़का भेटिए तऽ कह दियौ, हमरा केला पूछै छी? ओकरामे हम कोनो डिसीजन नहि देब। देखी तऽ केहन बात बजै छियै। मानि लू शादी विवाह आजकलके ओहने भऽ जाइ छै, केहनो कुछो करबै तऽ जे है से 8-10 लाख रुपया लगतै। आइए आर 10 लाख रुपया लगा के ओहि सौतिन मरलैया बेटी के करबै बियाह? ये आइए कोनो बुढ़बा मर्दबा खोज दियौ आ मंदिर में जाके हाथ धरा दियौ, ओते ढोआ खर्चा करे के जरूरी न है। फेरो हमरो लुखिया जबान भऽ जाए तऽ ओकरा लागी ढोआ नहीं जमा कर राखे पड़त हमरा। ये एक तऽ जीवन भर ओ मायके लागी तऽ रसबे कलै, या शादियो विवाह हम निमन घरमे न कऽ देबै तऽ सब चीजके लागी ओहने दुख कटतै। ताहि दुआरे कहै छी कि बढ़िएँ पैसा खर्च कऽ के ओकरा शादी विवाह नीक घरमे कऽ दियौ। ओते जरूरी न है, आ तोरा उहे मन हौ तऽ तू कर्जा बोक आ तू कर, आ हमरा बेटी के बियाह बाजी में एको इंच जे कमी भेलू ना ढोआ करी के, तै दिन तोरा मुंह में हम खोचारू, तब बुझिए हमरा। कर्जा वर्जा लोग ओहिना दे नहि है। 4 कट्ठा जमीन है तऽ सोचलियै 2 कट्ठा बेच दै छियै। सब ओकरे पर लुटा ना दही। मतार घर गहना नहीं होते ये देना है, मतार वाला ओकर घर गहना नहीं ओहे लके बियाह करूगा। ये मतारि वाला गहना जे कहै छियै तऽ ओ गहना तऽ बेचके ओकरा मतारिके देहमे लगा देली जहिया बीमारी भेली तहिया। आ देखियौ, कहै छी धनके धन गेला 9 हाथके पघा, आदमियो ने बचलै, आ जे है से गहना वाला पैसा जे ओकरेमे लागि गेलै ओहो ने बचलै। तऽ कतऽसँ हम गहना है जे ओकरा गहना बेचके हम शादी विवाह कऽ दियै? ओहिके लागि तऽ जमीने जथा बेचऽ पड़तै। हम कुछो नहीं बुझै छी। जमीन के जे एको उठा बिका गेल ना तै दिन बुझब, हमहूँ घर छोड़ के चलि जाब अपना बेटी के लऽ कऽ, आ जे करे के से करू। गरीब घर में बियाह करू बेटी के, चाहे धनी घर में बियाह करू, ओहिसे हमरा कोनो मतलब नहीं हब। बाप रे बाह, केहन ई शैतान है। जबे हमे अपना बेटी रसीली के बात जे करै छियै तेकर माथा गरम भऽ जाइ है। गे गे, उ हमर बेटी है तऽ हमर बेटी तोरो बेटी भेलो। लोग कहै छी उ तोरो बेटी हो, खाली तू अपने बेटी के बेटी मानै छी आ हमर बेटी के बेटी नहि मानै छी। तऽ आ उ बेटी एहन है जे तोरा मतारी मतारी कहै तऽ ओकरा मुँह नहि दुखाइ है। केहन भऽ गेलै गे। तब कहै छी सौतेली माय सौतेलिए होइ छै आ ई अपन माय अपने होइ छै।